ओ तऽ एलखिन हन विदा करबे ला। हाँ। बाप रे बाप, एते चालू कि हम एबै आ उ मौगी जे है कन जे जेतै विदागरी होके। आइ तऽ हम ओकर दोबी हम बनिए जाइ छी, केना जेतै हमरा सामने मे विदागरी होके, देखै छी ओकरो। साल भर के त्योहार है, जेतै आज काल्हि चलि हाय, जेतै हिनकर। ई बदर खसुआ कठबेम कही के बाप रे बाप, हर कछुआ जकाँ बुच्ची आ कुच्ची करे लावे। बोले छै केना रे? हमरा बीच में नहीं बोले के चाही। हमरा के बात हाँ। ने, ना बोले, अहाँ के समझी तऽ आराम से रह ना। तो समझिया तू पिंजरा में छोड़ा तोरा डर है, हम ना केकरो से डरा वाला छी। ताला एगो तोरा से नहीं लगे है। आइए ई बरसात में जो पानी पड़े है, अहाँ के कहल जाइए के कनी छतरी दऽ दियौ, एगो करकट चाहे चदरा दिवा दियौ जे जाम नहीं लगते। जर जजमान देखै छियै भिझा गेलै तऽ केना लगते जल्दी। चल ना गे, अभी राखी बांध के जर जजमान काम पहिले तो ससुराल से घूम आबै छियौ। चलू ने, हमरा अपने बेसब्री से जितने इंतजार रुपया कमेलियै रक्षाबंधन में जजमान का वाला उहे से ढलवा देबै। हाँ, आ सुनू ना। हाँ। अरे से तऽ से, आ रक्षाबंधन में जे राखी बांधबै भैया के हाँ। तऽ देतै ना राखी बांधाय? हे तऽ तोरा ना देतौ। हाँ, अरे हमरा दै चाहे अहाँ के दै, उहे पैसा से दुनू आदमी हमरा देतै तैयो अहाँ के देत तैयो, उहे पैसा के या काम तऽ दुनू आदमी के एके न होतै। हाँ, आँय? हम जजमान के बांधै छी, तो अपना भाई के बांधि दियन। चल हाँ, ना। चलू ना, कोई बात तऽ नहीं। एबे के बांधि के जजमान के। अहाँ के तऽ जजमान सब वाला मिलबे करत। 2000 कमा लेलियै। आ देखियौ ने हमर भाई कते दै है कन, बुझलियै? 5000 डिमांड करियै। आ भौजाई हो नचनिया। हाँ। बोले तऽ आगि लागि तऽ जाओ। जानै छी हमरा अपने आगि लागि जाइ है कन, उ जरंती है धोछी, अगर जे एहिबेर नाक नोकर किछो केलकै पैसा दै ओहिमे तऽ हम पोरका से जेबै ने भैया के राखी बान्है लए। 500 रुपया के मिठाई जे लऽ जाइ छियै। 500 रुपया के मिठाई। 500 रुपया देतै तब ने ओते बुझै महंगा राखी। हाँ। से सब नहीं देते, ओतनी तो ऊपर होय के चाही। चांदी वाला लऽ जेबै राखी बान्है लए, चांदी वाला भाई से। उहे चलते तऽ हम चांदी के ने राखी लऽ गेली। ओहि बेर जे देली हाँ। तऽ हमर भाई दैत रहे, हमर भौजाई छीन लेलक हाथ से। देखियौ बाप रे, अहाँ के भौजाई है। अहाँ देखलियै ना की कह दाइ की करब हटिया पर के उ 200 वाला साड़ी दऽ के हमरा फुसला देलक। फुसला लै है। हाँ, आ 200 चलू रुपया अभी। दऽ के। एहि बेर हम माने वाला छी, एहि बेर तऽ नहीं आखिरी माने के है। मुँह धोइ कऽ। चलू। हाँ। बाप रे बाप, परेशान हो गेली हम। जरना ताकि नहीं मिले छलै, बांस के ओज मिललै हन, बांस उस के ओज सब चीर चार के धो देलियै हम, बुझलियै? बांस उस के चीर के धो देलियै हम जरना सब। अहाँ जे से गैस कम जराउ, हम तक दूध के औटैत रहै छी जे दूध फटि जेतै। की होइए तोरा आरके आँय? बुढ़वा जे है कन, बुढ़वा जे है कन, कथी काज खटखट करै खसियो छै? खखार नहि करे है, आबि जाके धराक से अंगना में। गेल बाबू। की भेल हमरा कथी लए हल्ला गुल्ला कर जाय तू सब आँय? कथी लए हल्ला करबै? वो अभी गाछ के ओहि जे से उखाड़ के लिए हन बांस वाला। ठीक है, लेली अरे कहाँ देख रख देलियै बाड़ी में। मंगनी में लऽ के भागि जेतौ। बाड़ी में रख देलियै, अपन जैतै ई सब अपन लाइते अपन सुनू ना, ठीक। कहली की हाँ। जे हम नैहर जायब कनी, बुझलियै, राखी बान्है लए भाय। नहीं हम जेबै। बाबू एते जे है कन हम चलि जायब नैहर भाय के राखी बान्है लए, बुझलियै? अरे उहे ने छमकी एते कहली। हियाँ राखी बान्है लए, आ ई सब देख अपने प्लान बना रहलै है, बुझै छ? रुकू रुकू, आ गेलै बेटी के घर। अलिया। हाँ। चल। बाप रे बाप, चलू जाए छै। बाप रे बाप रे बाप, बेटी के पूरा है, कैसे अब राखी बंधन के दिन है, जाही के है। बाबूजी। हाँ। कहलियनि हिनका, हमरा जे कहै छथिन जे छमकी आबै छै तऽ नहि जाइ लए, तऽ छमकी दाइ आबै है तऽ राखी बान्हबे करथिन हाँ। भाय के। हाँ, तऽ हमहूँ राखी अपना बान्हबै। भाइये के जेबै राखी बान्है लए, बुझलखिन ने? तऽ जाय देथिन ने हमरो, बाबूजी आबै छथिन हमर। अच्छा, तोहर बाबूजी आबै छ? हाँ। अच्छा, तऽ चलि जइहे, कनिया खाना पीना बना लऽ आ सब आदमी खा पी लऽ तबे ने जेबऽ। हाँ बाबूजी, आँय? हाँ, चलि जेबै, खाना पीना बना के खाना खाना पीना बना लऽ जल्दी जल्दी, आ तब जे है से राखी आर अपन लऽ लिहऽ आ चलि जइहऽ तू। भाई के राखी बान्हि के चलि अइहऽ सवेरे। हाँ, हम राखी हाँ। बान्ह बंधन रहिहक नहि जादे दिन। पराते भऽ के बाबूजी हम चलि एबै घरे। हाँ। कने हाँ। हाँ बाबूजी। कहलियै की? की? हैं? बाबू आबै हँ तऽ जल्दिए से चलि जा, नहि तऽ छमकी कते बदमाश है, बुझै छह ने? से तऽ ठीके हाँ। कहै छथिन। फेर ओ एता तऽ जानाइयो मुश्किल भऽ जेता। ठीक है बाबूजी, बुझला? जल्दी जे है हाँ, कोशिश जल्दी करै छी। खाना पीना बना लऽ आ सब आदमी खा के सवेरे निकलि जा, बाबू आबै हँ। ठीक है बाबूजी, हम निकलि जाइ छी सवेरे से। ठीक है। ठीक ठाक से जे है हाँ। अपन चलिया। हाँ। अहाँ जे है कन हाँ। राखी अपन हेतै तऽ बन्हा लेब अहाँ बहिन से। अच्छा ठीक है, कोई दिक्कत नहीं, अहाँ जे है सरिया के जाओ। ठीक, चलू। ए, बाप रे कते धूप है, अरे तऽ धूपे चलते तऽ हर हर आयल जाइ छियै। आयल जाइ छी। ई भाई के कते अथी पठा देले ना? कथी? ई टेम्पू। देखी आइये हमर भाई जे टेम्पू पठात अहाँके ओ काज नहीं है कन बच्चर गिर जाल हकन लुत्ती ए, जो होते चलू। बच्चर गिर गेल है। सब कुछ हमरे भाई के भरोसे रहते, इतना नहीं है कर सकते। लोग के देखे छी बियाह क के जाय त लोग जे है से अथी दे है लोग के। कथी? ससुराल में। कथी दै है? गाड़ी घोड़ा हमरा कोन तोर बाबू देलको से देने छे बहिन के गाड़ी घोड़ा देखो। देने छे ना पापा कोई हमके। बूढ़ हो गया आय। अब जे गाड़ी घोड़ा लै है दहेज में। अपना पाहुन के बुलेट देले खरीद के। एगो मोबाइलो हमर देलक जब पिछला साल देलक हमर भाई रक्षाबंधन में। रक्षा आ ई बदल खसुआ के त एगो रिचार्जो करबे के औकात ने रहै है। अच्छा चल ना जजमान वाला रुपया कमेरो खरीद देबो। बाप रे बाप दाय गे दाय। नमस्कार नमस्कार, बैठू गई बैठू। एलियै। अहाँके तऽ हम इंतजार गोर लागै छी बाबू। हाँ, कहै छी तऽ ठीक ठाक अछि ने? आयो बतियाउ, हम खाना के तैयारी करै छी। हाँ ठीक है जल्दी करू। राखी के दिन है, धिया पुता जेते करी ओनियो जेते जे हाँ, जाय के हाँ। कनी बिदागरी करबे लागिए है। ठीके कहलियै। हाँ, ओहि चलते साल भरि के पबनी छै। हाँ हाँ ठीक है बाबू। ओहि लऽ के कनी सबके अथी मे भाई बहिन के आलस रहै छै कि भाई बहिन के मिल कहली समझी आब राखी बंधन भऽ जेतै बिहान भऽ के हाँ, भेज देबै। हाँ, रोकबै नहि। घर मे हमरे ना रोकबै। देखै छियै। हाँ हाँ काम धंधा ओ वाला अकेला है। है घर। ठीक है बात है। हाँ, देखबे करै छियै कि हमहूँ काम धंधा हाँ में हाँ जे है काम से वाला रहै छी आदमी अपन के लागल। नहीं नहीं सही बात। एहि चलते कनी जे है हाँ। सवेरे कनी भेजा देबै अपन बन छान ले के हाँ। बिहानो के अपना भेजा देबै। नाना प्रणाम। नीक रह बाबू। ठीक छौ? कहाँ गेल छलियै रे? कहाँ गेलियै? एते देर से पानी खोजै लागे, छलियै पानी हमको। पानी लाके दो। अच्छा, बाबू पानी पिय। हाँ, अरे तू कतऽ चलि गेल रे? सब बौआइत रहै खेते खलिहान बौआइत रहै कनी। हाँ? तोरा बौएला से अथी हेतौ, पढ़ै लिखै से नहि हेतौ? तब तऽ कुछ समझ में नहीं आ रहल, पढ़ाई लिखाई पर ध्यान नहीं दै छियै। हाँ? नहि भरि दिन बौएतै छोरा संगे। देखै छियै केना हम खटै छियै बाबा, ते ते तू खटेबै। चलू कहली की हाँ हम नहीं किछु मांगब चांगब। अरे हम मांगबै ना हाँ। तऽ हमर भौजी है हाँ। ओइसे भी हमरा देख के ओकरा करेजा फाटैत रहै। राखी बान्हबी तू तऽ सुनू सुन ना, रे हम नहीं मांगबै अहें मांगबै, उ हमरा देखी, खुशी से जे दै। मरबै के जे जे दै ना मिठाई के दाम ऊपर करिया कम से कम। अरे सुनू ना मिठाई के दाम तो ऊपर होबे करतै। स्पंज वाला रसगुल्ला 500 के जे खरीद के लेलियन कैले। उहे ना हम अहाँके समझाबै हाँ, छी। चल। एते जे खर्चा कऽ के हम जाइ छी हाँ। गाड़ी घाट गाड़ी भाड़ा मिठाई के खर्चा राखी के खर्चा से सब तऽ हमरा होय के चाही पूरा। तोरा भाई बाप से नीक बुझै छौ हमर जजमान सब के देखै छी। अरे अहाँ रुसि रहब बुझलियै। खुश रहबै? हाँ। कैले? आ पूछत केतनो पूछत तऽ अहाँ नहि खाना खायब नहि पानी पियब नहि केकरो से बतियाब केकरो अच्छा। बाते नहि मानब। आ एके बेर जे है कन कहबै कि हमरा सोना के चेन चाहिए। अच्छा चलू, अच्छा चलू ठीक है। हाँ आब तू कम बौआइ है ना? हाँ। तऽ कहलियै हमहूँ, शिष्य बौआ है छोरा। हाँ। गर्मी एते है। तऽ रस्ता पैरा में बाबूजी दिक्कत नहीं ना भेलै नहीं, आबै में? नहीं, दिक्कत दिक्कत कुछो नहीं। देखी राखी। भौजी ये गोर लागै छी। खुशी रहू। गोर लागै छी अब भैया। नीके रह। बाबूजी आप आहो ये। भौजी, हाँ, कनी राम से बच्चा गोर के लागै लिए छी। लालिए, खुश रहू, खुश राखी रहू। बंधन साल भरि के खुश है। रहिया। हाँ। ओहे लालिए खुश रहू। कनी भाई बहन के पबनी है, साल भरि के बाद सब मिलबे करे, ओहि चलते अभी छै कनी बच्चा के। बाबू हो नहीं नहीं भैया। खुशी के बात। हाँ, हाँ, हाँ। अरे चिन्हलियै हमर भौजाई के बाप है कन। आइ के भौजाई के बाबू। हाँ ओ तऽ एलखिन हन विदा करबे ला। हाँ, हाँ। बाप रे बाप एते चालू कि हम एबै आ उ मौगी जे है कन जे जेतै बिदागरी होके। आइ तऽ हम ओकर दोबी हम बनिए जाइ छी, केना जेतै हमरा सामने मे बिदागरी होके देखै छी ओकरो। गै। देखी बाबूजी। हाँ। अरे राखी बंधन में लोग अपना घर रहे है कि बेटी दामाद के दूरा जाए, आ हिनकर बेटा नहीं एलन हँ? बौआ सब काम धंधा करे लगले, ओहि चलते नहीं एलै। हमरा कहलकै बाबू जा दाइ के लऽ लिहऽ चलि अइहऽ, ओहि लऽ के हम चलि एलियै। हम कहलियै की होतै बढ़िआँ रहतै। मतलब हिनकर बेटा के छुट्टी नहीं देलकन हँ? नहि नहि छुट्टी देलकै, काम करै छलै ओहि चक्कर मे छुट्टी नहि देलकै। हाँ। तू जे कहै छी बिदागरी भऽ कऽ आ तू जे एले सहि सवरि के हाँ। ससुरा से नैहरा, तो मतलब तू अपना भाई के राखी बांधि दी आ तू अपना घर नहीं जाबे, नहीं जाओ नैहरावे ऊ। अरे ऊ जे चलि जेतै तऽ मुगियो से ना लेबै राखी बन्हाय, से नहि जानै छियै? ऐ, हाथ मुट्ठी देखियौ मर्दा भले कमाए है कन लेकिन ओकर गार्जियन मौगिए रहै, मौगी के कम समझै छियै। हमरा नहि जे बड़ कहबो चतुरी है कन। जे कहबो कही। बुझलियै हम कथी कहबै? देखियौ आया भौजी कतौ ओनी घोघ ताने छ, चल ना घरे हे। घरे पर छी जाउ ने अहाँ बाज दाय साल 2 साल पर एलियै केकरो नहि होइए कि हँ दाय कनि पानी पीलू चाय पीलू तऽ ठहरे ठहरे बतियाबै है चना बुझाइ कि आब हम पराया हो गेलियै घर के लिए अकेले हमर बाबू है ये जो ना दाय बैठ ना कहूँ ई नहीं हुआ कि हमरा मना कर जाइ छी। शौक अरमान तऽ सबके देने भगवान पूरा थी जे भाई रक्षाबंधन में जाओ अपना अपना भाई के जे राखी बांधू और हमरा शौक नहीं है हमहूँ जेबे करब तेनाहितो एकरा से हम छल कऽ के चाहे जेना होय हम जेबे करबै। दाय बैठ पानी पानी दे पानी पानी दियो पानी दियो बाबू के केना बिना देतै। अरे भौजी अहे अभी के युग जमाना में केकरा घर में नहीं एगो छोटको पंखा रहे है कर आ ई देख के टूटल बेना बाप रे तब ना गर्मी से तू एते पसीना पसीना होइ हां ले ले एकटा बेना ला ला बाबूजी ला ला नहीं हम ना के गर्मी दे दाय चलिए ना पानी पी लियो ठंडा पानी है ला खाना है ठंडा पानी है हलू ना ये पानी पिऊ ना पी अहाँ के जाला ज्यादा जुआला मारे छलू ना पी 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 चंदन टीका के नहीं देखाबते लेल बुझलियै एक नंबर के एकरा कते कोई दारू पीना चलू त सुट ना चल जेते। अरे भौजी से नहीं कहियो अरे हमर से नामी गामी पंडित है कन बुझलियै हां एकरा मान मर्यादा 10 गांव में होय है कोन एलियन जजमान का से राखी बांध के 2000 कमेलिए हैं तके बाद एलिए ससुराल हां उहे पैसा में से स्पंज वाला रसगुल्ला खरीद के लियन गए। चुप ना कइला ओते फट फट कइले हम भौजी सब समझे अगर सब बुझे छियो की समझे एगो काम करू ना की हेने राखी जे है ना भाई के बांध लियो बुझलियै हम नहीं हर जा भाई के राखी बांधे जो दाय जो दाय धाय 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 बांध हम अब ये एली हन जर हम आ धाय धाय केना बांध लेबै आ तू केना जेबक ये तोरा कोना किल बुद्धि है अपन लोग कर कुटुम आवे है त कर कुटुम के मेहमान के लोग सेवा भगत करे की खात की पियात कहाँ रखू आ ई हाइरे नहिरा हाइरे नहिरा करे है ए दाय हम नहीं जेबै भाई के राखी बांधले हां। अरे ओकरो भाई है जे राखी नहीं बांधे जेते बुझ तू त चुप्पे रह हम गड़ी चुप तू मौके निहार हो गेला तू के छाकर पलटिस लै वाला जेहने उ तू बेटी ओने ओहो बेटी ना गे हैं हम केना बेटी हो जाए आब घर के लिए हम पराया हो गेलिए दोसरा कोई हो गेलिए आन बियाह हो गेलिए। हां ये दाई ना कैला चाचा करे छै केना नहीं करे है नीके हम करे छियै खराब नहीं हम करे छियै। हां भाई के बांध के राखी ओकरा नहीं शौक हम नहीं जाती रहा हमर बात मान हमरा सब के शौक अरमान ना जे भाई के राखी बांधू हैं जाय जी काल भिनसरे चले तो। हां बाबूजी भिनसरे चल आब राखी ये साल भर के पोरो है तो जाय दही ना जाय ना जाय गे तू जेली ससुराल से हाय मर्दाबा चुप्पे रहू अहाँ न त जीव पकड़ के खींच लाब जो हम कह देली जी पकड़ के हम जे बोलू त एक लबज ने बीच में टप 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 जी जे पकड़ के खींच ई त स्पंज वाला जे रसगुल्ला ले त के खेतै ऐ सुना बाबू ई अगर बेटा पुतोह के तू भेजे छ त हमहू राखी नहीं बान्हब हमहू चल जाइ छी जेना एलै तेना ससुरा। चलू चलू अहाँ सब ये ना ये नहीं कर गे नहीं हमरा भाग गेल कतौ भाग गेल चलो चलो। हां अरे अरे रोक ही नहीं रे हम कहबे करे छी जाय चला के देखै छी सब तोरा सबके बुझाला कि बेटी के हम बेच लेली दहेज में दिन में दया माया नहीं है त कैला बोले रहा फोन करके कह दी रहा हम मर जाती कट जाती मगर कहियो न हम आती रहा हियां पर। चलिए चलो अपना सब चलो हम केनहो नहीं छी हम से नहीं जाए एतऽ पर जे आबै कनी पर पबनी में झिनाबै दे ओतऽ केना गुजारा होइत हे भगवान तू जाने करो। ए बुच्ची हमरो साल भर के त्योहार है जे तया काल चल ई बदल खसुआ कठबेम कही के हर कछुआ जका बुच्ची आ कुच्ची कर लावे बोले से केना रे हमरा बीच में ना बोले के चाही। हां ना बोले अहाँ से तू समझिया तू पिंजरा में छोड़ा तोरा डर है हम ना केकरो से डरा वाला छी। जेने तोहर बाप होते ने वो ओकर बाप है ना गे हमर कत से बाप है कहे ये चुप रह ना पहचान हम एको मेहमान अहाँ एना से बोले देखियो बताइयो त हां हमरा शौक नहीं है सबके शौक है एक साल के बाद परब आवे रक्षाबंधन कोने मेहमान के ढोरी में करुआ त लगबे से नहीं कटत जो कह देली हन करुआ खाने होते भौजी खा के जेबै ये दाई के कैला चल जरा देखी जाय दे ना गे पनीर के सारी बनेने छियै। पनीर के सब्जी बनेने, तरुआ तरि देखी देने। कोई पनीरो के सब्जी बनेने है केते मान धारमा करे तोरा तो नहीं मुंह में बच्चर दीतौ वही बात कहीं के मार ये पबनी के दिन है, शांति से बात कर। हम पहले से जाने छलियै कि हम जाला ने जते तैयार होइ छी उतावला होइ छी एते पढ़ी बात जे है कन्हर कछुआ कहीं के जाय बोल नहीं होते कही बा कहीं के मुंह लागल बोलना तऽ चीर के धो देबो हम तोरा। आइ केना हम देखै छी कि मौगी जाय भाई के राखी बान्हेला, हमहूँ ने बान्हबै आ ने बान्हे देबै हम। तोरा रहे के तोरा कही बा कहि के हमहूँ जाइ छी। जा ना जा गए, बाप रे बाप, हमरा राखी के बाबूजी कहियो हम जे नहीं जाब, कहियो आबेला रहते अपन। ए कन्या स्थिर रह न, तू केना किया कर घबरा जाइ छ? हां केना करै छथिन जाइ ला? नहीं तू जा, जानला ना? हां सब जे सामान सब सकते सब अपन सब ल ल, तू जा। चमकी के ओनाहे चमकी के जे ओनाहे चमकी रहै छै। चल की करिन हम जाइए? समझे अहाँ लोग के जाओ, हम पूछ लेबै। चलू जाओ एहन त भाई बहन के पर में जेते नहीं त गति करते यौ। एहन आय ठीक है जाओ। बाबूजी, एहन निकलो। बेटी त सात घर दुश्मनो के हाँ, नहीं बाप नहीं, रे नहीं, बाप, नहीं, एना नहीं, जा जाओ। रे, चल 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 ल लियो जे बाबू। सब सामान सब कुछ ले लिए कि नहीं? नहीं बाबू बाबू हो हाँ। तू बैठा त हम सामान सैत ले आए आगे मिठाई आर ल लेबै। हां हां ल लेबै। हाँ, लेबै आराम से। एने गोना खाली हाथ चलि जेबै। आराम से जा, आराम से जे है रास्ता में जा। बाबूजी आराम से ले जा। हम जाइ छी है ना? आ कथी चलै छी। हां ठीक है। घर पबनी के दिन झगड़ा लड़ाई हल्ला गुल्ला नहीं करलक घर। हां हां नहीं नहीं रे, खुश रहो खुश रहो जाओ। ठीक है का बाबूजी, हाँ, गोर लागै छी, जाओ। जाओ, जाओ, जाओ। नीक से जाओ, आराम से गाड़ी घोड़ा सब देख ठीक के। है राखी ठीक बना से ले बहन जाओ। से बुझलियै? अच्छा ठीक है हमरा काल्हि चलिए आयब, जानलियै ठीक है ना? बाबूजी, ठीक है। हाँ, ठीक है तो जाओ। ठीक है जाओ। बहन के अब राखी हाँ, तो भाई जाओ। बहन के पर्व बढ़िया से जाओ। ठीक है। साल भर में एगो जाओ। परब आवे है, नहीं बांधबे त केना होतै? हाँ, सब ठीक। अपना भाई बहन सब करे ना यो। रे हाँ। तू नहेला धोला अच्छा खा पी लेबे जो ना। ओ जा रहल छी हम अपने आप हाँ। देखे छी वो लकड़ी तकड़ी सब चीज हाँ, करबे हाँ, केने छल, की कहै छी? चमकी ओनाहिते करे, बचपन के ओकर आदत है, समझली ना? हां उ उ त तो हाँ उएबे करतो घुर के। हां भाई बहन के पर्व है, हां भाई बहन के प्यार के बात है, जानली ना? रक्षाबंधन हां वो एबे करतो घुर के, कुछो भूल गेल होतो खरीदे लागल होतो। हां जानली? से त छटपट ओकरा छटपट हाँ करबे करैत बचपन के वो रहे। आदत है ओकर, समझली ना? हां उ आबिते होतो। चलो ठीक है, हाँ। तो हम आबै छियै नहा धो के हाँ, फ्रेश ठीक हो जाइ छी तब, ठीक है, ठीक नहा ले नहा ले जो। ठीक है का। हाँ, अहाँ सब जे है ई भाई बहन के पर्व है, जानलिए? प्यार के पर्व छै, जानलिए ना? रक्षाबंधन भाई के छुट्टी हुआ तो बहन यहाँ दौड़ जाओ, आ बहन के छुट्टी हुआ तो भाई यहाँ दौड़ जाओ रक्षाबंधन करबे के लेल। ई प्यार के ई जे है ना प्यार के पर्व छै, त्योहार छै, जानलिए ना? आ मैथिली मस्ती शो के अपने सब ढाई ढाई सब्सक्राइब कऽ के आगू बढ़ैयौ, समझलिए कि नहि?